जे देवाधिदेव महादेव जे छथि तिनका में सब समर्पित भऽ जाए, ओ सबक कल्याण करता। और जन जन के कहि रहल छी, मिथिलावासी के कहि रहल छी जे घर घर पूजा जे करै छी, सामूहिक पूजा करू। पार्थिव शिवलिंग हरेक क्षेत्र में, हरेक क्षेत्र में एनर्जी देत, सबके अपना में एतेक एनर्जी देत जे अहाँ अपना आप में समृद्ध रहब, सशक्त रहब और जगह जगह एकरा फैलाउ। एहि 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 अभियान के जगह जगह फैलाउ। पूरा मिथिला गुंजमान करतै तऽ भारतवर्ष गुंजमान। जय मिथिला, हम सरोजा और अपने लोकनि देख रहल छी मिथिला तक न्यूज। मिथिला में सौराठ से शुरू भेल 1.25 करोड़ पार्थिव शिवलिंग के पूजा जे मिथिला में कंटिन्यू भऽ रहल है। अहाँ सबके बता दी जे फेर एकर तैयारी लगभग 6 महीना साल भर से शुरू भऽ चुकल छल, जे आइ 5 नवंबर के समस्त मिथिला के लोक सब जानैत हेबै जे 5 नवंबर के बेरहार गांव में मुक्तेश्वर नाथ स्थान महादेव के स्थान छनि, ओतऽ 1.25 करोड़ पार्थिव शिवलिंग के पूजा होबे वाला छल, जे देख रहल हेबै। अतऽ पूजा स्टार्ट भऽ चुकल है और अखन लगभग में 12-1 बजे और अनाउंसमेंट भेलै जे 50 लाख से टपि गेलै। मिथिला के हर गांव से अतऽ सब आयल छथि, महिला सब भारी संख्या में और पार्थिव शिवलिंग बनबै छथि। और ओतऽ देख रहल हेबै पंडीजी आ सब पूजा पर बैसल छथि और ओतऽ विधि विधान से मनोहर पूजा भऽ रहल अछि। आ देख रहल हेबै जे ओतऽ स्क्रीन पर जे हर गांव से जतऽ जतऽ से महिला सब आयल छथिन अपन योगदान दऽ रहल छथिन। कैंप बनल छै और कैंप में माटिक ढेर छै और ढेर में सब महिला सब महादेव बना रहल छथिन। एक तरफ महिला सब महादेव बनबै छथिन, उम्हरो देख रहल हेबै जे महिला सबके जे छै से भीड़ छै, नमहर भीड़ छै और बहुत संख्या में महिला सब छथिन और झटपट महादेव के पार्थिव शिवलिंग बना रहल छथिन। आ पंडीजी पूजा कर रहल छथिन। आ देख रहल हेबै जे महिला सब एतऽ महादेव के पार्थिव शिवलिंग के बनेलखिन हेँ और एतऽ से उठा कऽ आ फेर जतऽ पूजा होइया स्थान पर ओतऽ विधि विधान से जे पूजा होइ छै ओहि लए लऽ जा रहल छथिन। हमरा सबके लक्ष्य है कि अधिकाधिक महादेव बनाबी। ओना एखन तक हमसब 3.5 लाख प्लस महादेव के पूजा कऽ चुकलहुँ हेँ। 3.5 लाख प्लस भऽ चुकल है 12 बजे तक। आगा और लक्ष्य में लागल छी। 2 लाख महादेव लगभग हमरा सबके एखन तक बनि कऽ तैयार अछि और हिनका पंडीजी सब पूजा करता। एखन एतऽ से कतेक उठा कऽ लऽ जा रहल? एक बेर में हमसब 11,000 लऽ जा रहल छी। जे पंडीजी के आगाँ में रखै छियनि ओ 1,100 के पूजा करै छथि। हुनका 10 राउंड 1100 के 11,100 के पूजा करै छथिन, ओ 11,000 करथिन। फेर पुनः हुनका पूजा पर पंडीजी के आटा बैसल छै। हमरा गाँव से 10टा पंडीजी बैसल छथिन, पूजा पर सब पूजा करै छथिन। 2टा आचार्य छथि, 2टा वैदिक छथि, ओ एहि गाँव से एते हमरा सबके पूजा के व्यवस्था। यानी एक बेर में जे छै से 1100 करै छथिन तऽ 11,000 के पूजा। हाँ, 11,000 के पूजा होइ छै। 11,000 के पूजा। हाँ, एक बेर में 11,000 महादेव के पंडीजी के आगाँ में रखै छियै, ओ सब 11,100 के पूजा करै छथिन। ई जे है से सनातन धर्म के जे छै से इएह सत्य छै। जतऽ देख रहल हेबै एकटा ई भक्ति भाव छै। आ कतेक बनबै में जे छै एकटा अपना सबके सनातन धर्म जे छै नीक लागल, अहिना होइत रहे, हमसब आबैत रही, बनबैत रही, बहुत नीक लागल। आ कतेक बनेलियै? 900। यानी महादेव के संख्या नहि छै, एकटा भक्ति भाव छै। कतेक लागैया जे नहि एकटा अपना सबके जे छै से लीन लोक भऽ जाइ छथिन बनबै मे? बहुत नीक लागैया, मोन करे बैसल रही बनबैत रही। आ ई भजन सब लेता जे सब देख रहल छै महिला सब बना रहल छथिन। आ कतेक महादेव बनेलियै? हम बनेलियै 2500। 2500। हाँ। कतेक नीक लागैया। लेकिन अपना सबके ई हिन्दू सनातन धर्म में जे छै एगो संस्कार छै, बहुत बड़ा संस्कार छै कि बहुत दिन से इंतजार करै छलै जे कहिया महादेव बनेबै। व्यवहार गाँव में आयोजन भेलैया, बहुत बहुत मोन खुश भेलै ई बना कऽ। उमंग जे छै से कनिया मनिया सबके छनि, जे कनिया सब आबि आबि कऽ महादेव बनबै छथिन। कतेक महादेव बनेलियै? हम 2500 बनेलहुँ हँ 4 बजे भोर से। 4 बजे भोर से ई इंतजार छलै? कतेक दिन से? दिन से बहुत दिन से इंतजार छलै कहिया हेतै, बहुत खुशी छी, बड आनंद अबै छै, नीक लागै छै। और कतेक आ की बुझाइया समय के अहाँ सबके बुझाइया जे नहि कते समय रहैया? भगवान में लीन छी, भगवान में लीन छी। इहो छै बनबैत बनबैत मोन थाकि जाइ छै? एकदम नहि, एकदम बहुत मजा आबि रहल है। समय के वैल्यू नहि बुझाइया। कतेक महादेव बने? एखन हम बनेलहुँ हँ 1200। यानी एम्हर जे मिथिला में छै सनातन धर्म के जे छै ई बड़का पूजा भेलै, बहुत बड़का एकटा पूजा विश्व कल्याण के लेल। अगर एहन टाइप के जे कंटिन्यू हो जाए तऽ योगदान महिला सबके रहत? एकदम रहतै, एकदम एकदम रहतै। महिला सबके योगदान छै तब ने तऽ महिला जुटल छै। ई संस्कार जे छै से शुरुए से देल जाइ छै। कते दिन कहिया सिखलियै जे महादेव एना बनायल जाइ छै? दादी सब आ के कते बनेलहुँ महादेव? आबै छै ने मम्मी सिखेलक कि दादी? कहिया सिखलियै? 5-6 साल। 5-6 साल में। की नाम भेल? मायानंद झा। आ आइ जे ई विश्व कल्याण के लेल जे छै से मिथिला में आ लगातार पूजा भऽ रहल छै पार्थिव शिवलिंग के, आ केना की एतऽ योगदान देल जा रहल छै अपने लोकनि के द्वारा? एहिठमा हमरा सब अपना तन मन धन से योगदान देने छियै। खास कऽ पार्थिव शिवलिंग के पूजा शिव पुराण में पूर्णतः महत्व है। एते तक आयल है जे एकटा पार्थिव शिवलिंग के बना कऽ पूजा केलासँ जे महात्म छै से अन्य स्थान पर ओतेक पूजा केलासँ नहि छै। आ ओहिठाम ई करोड़ 1.25 करोड़ महादेवक पूजा है। पूर्णतः पहिले देखल जाइ छलै हर घर में जे छथिन से पुरुष करै छलखिन हेँ, महिला महादेव बनबै छलखिन हेँ, पुरुष पूजा करै छलखिन हेँ, लेकिन धीरे धीरे जे छै समाप्त भेलै। लेकिन एकटा ई नमहर स्तर पर एकटा विश्व कल्याण एगो अपन क्षेत्र के लेल पूजा भऽ रहल छै। अपन मिथिलांचल यदि कहल जाय तऽ शैव वैष्णव और शाक्त तीनू से परिपूर्ण छै। जाहिठमा हमर पूर्वज सब, हमर माय पिता तक ओ एकटा पार्थिव लिंग पूजा बनबै छलथि आ ओ बिना पूजा केने दोसर काज नहि करै छलखिन। ओ पूजा कऽ लै छलथि घरमे, तकर बाद आन काज करै छलथि। जे लुप्त भऽ जा रहल छै, आ ई वजहसँ ओकर पुनः जागरण आ लोक अनुभव करथिन जैसे आबऽ वाला जनरेशन जे छै से कतौ ने कतौ ऐसा हुनका अंदर ललक बढ़तै, ऐसा लगाव हेतै और पहचानते जे हमर सबके ई धर्म है, कर्म। ई महान कर्म है हमरा सबक, जैसे हमसब सब दिन हर जे अपन कर्म के हीन भऽ गेल छलै, ऐसे ई हमर जागृत भऽ रहल है, हमरा में उत्साह भऽ रहल है। बाल बच्चा स्त्रीगण सब जे बिसरि रहल छलखिन सेहो आइ सीख लेलखिन। हमर नाम विनोद कुमार झा भेल और हम एहि आयोजन समिति के अध्यक्ष छियै, घर देवहार भेल। अच्छा, लगातार मिथिला में सौराठ के बाद जे छै से ई देवहार गाँव में 1.25 करोड़ पार्थिव शिवलिंग के पूजा भऽ रहल छै, केना की भऽ रहल छै और एकर जे प्रभाव जे छै सनातन धर्म में, हिंदू धर्म में केना भऽ रहल छै? पहिले तऽ घरे घरे होइ छलै महादेव के पूजा, लोक बिसरि गेल छलखिन हेँ, तऽ ई मनोज जी के महादेव ई तरह प्रेरणा देलखिन जे जे काज के लोक बिसरि गेल छथिन से काज फेर से हेबाक चाही। और मनोज जी पिछला साल 13 नवम्बर के से हुनका अगुवाई में सौराठ में भेल रहै और अहूठाम जे छै से हम कमे से शुरू केने रहियै और मनोज जी के प्रेरणा से ओ 31 से 51 गेलै, फेर 1.25 करोड़ पर गेलै। आ मनोज जी पूरा हमरा जेना अर्जुन के श्री कृष्ण के संग भेटलनि हेँ तेना मनोज जी हरदम, एकर सूत्रधार मनोज जी छथिन, हरदम ओ श्री कृष्ण जकाँ हमरा मार्गदर्शन करैत रहलखिन हेँ आ जखन याद केलियनि हेँ तखन ओ हमरा संगे रहलखिन हेँ और तखने प्रतिफल छियै। आ बाबा मुक्तेश्वर के कृपा छनि, चूँकि ऐतिहासिक धरातल छै और हमरा सब प्रयास छै, तऽ आइ बाबा देखा रहल छथिन जे देवहारो में जे ऐतिहासिक जगह छै फेर एक बेर इतिहास बनल जा रहल छै। मुक्तेश्वर स्थान जे छथिन महादेव स्थान, केना की हिनकर जे छनि से उपमा छनि? बाबा मुक्तेश्वर नाथ जे छथिन हिनकर पहिले नाम मुक्तिनाथ रहनि और एकर जे कथा छै जे भगवान परशुराम जखन अपना माता के पिता के आदेश से अपना माता के हत्या कर देलखिन तऽ मातृ हत्या के हुनका प्रति अपराध रहनि, ताहिसँ मुक्ति पाबऽ के लेल जखन हुनका कोनो स्थान नहि भेटलनि तखन ओ मुक्तिनाथ में आबि कऽ एहिठाम बगले में हुनकर स्थान छनि, तपस्थली छै जे सुतल छलैया ओहो एहि कार्यक्रम में जागि गेलखिन हेँ। भगवान परशुराम के जे तपस्थली छनि ओहो एहि कार्यक्रम में जागि गेलखिन हेँ। और मिथिलांचल के मध्य में जे हमरा सबके पंजी प्रथा अछि, एहिसँ लगभग हजारो वर्ष पहिले जे पंजी प्रथा शुरू भेल से एहिठामसँ ओकर उद्भव स्थान छै, एहिठाम घटना घटलै ताहि आधार पर हरसिंह देव महाराज रहथिन ओ पंजी प्रथा शुरू केने छथिन, ताहि दुआरे एकर इतिहास बहुत पुरान छै और कए हजार वर्ष के छै ई। तऽ बताइए देलहुँ हेँ जे सब हमरा तऽ बुझाइए सतयुगसँ लगातार ई मुक्तेश्वर स्थान अपन प्रभाव एहि धरती पर देखा रहल छै। परिहारपुर। परिहारपुर से केना की योगदान भऽ रहल? हम 150 आदमी एलहुँ हेँ, एहिमे 100 महिला छै और 50 हम पुरुष बने पुरुष व्यक्ति। भैया पूजा देखिए, हम अहाँके 250 टका हाजिरी लगाबऽ एलथि हँ, एतऽ जे देखऽ एलथि हँ और आशीर्वाद महादेव के लेबऽ एलथि हँ। आ सर ई में जे अपने के एलिया और योगदान दऽ रहल छै, एगो महादेव भक्त के जे योगदान केना देल जा रहल छै और एहि पूजा बारे में की कहब? सबसँ ई पुनीत अवसर छै। पार्थिव लिंग पूजा के सबसँ अधिक महत्व छै आ मिथिलांचल के धरती शिव और शक्ति के सबसँ अधिक महत्वपूर्ण धरती छै। एतुका प्रमुख देवता शिव और शक्ति छथिन। एतऽ जँ कहीं पूरा धरती जे छै से यज्ञ के साकल्य से पटल छै। एतऽ शिव और शक्ति के आराध्य मुख्य मानल गेल छै, तऽ एतुका बहुत महत्वपूर्ण छै। सामाजिक दृष्टिकोण से आ धार्मिक दृष्टिकोण से, दुनू दृष्टिकोण से, सनातन के एकता के दृष्टिकोण से ई पूजा के बहुत अधिक महत्व है। की बुझाया, एहन नमहर पूजा आ होबाक चाही बार बार अपना मिथिला के क्षेत्र में? मिथिलांचल के जे जतेक 12 ज्योतिर्लिंग छथिन मिथिला में, ततऽ एकठमा माधवेश्वर से प्रारंभ भेल, मुक्तेश्वर लग भऽ रहल छनि। एहिके बाद बाबा उग्रनाथ, कपिलेश्वर स्थान, जतेक सिद्ध पीठ छै ओकरा क्रम रूपसँ ई हेबाक चाही। और एतऽ पार्थिव लिंग के जतेक पूजा हेतै, ई धरती ओतेक और अधिक महत्वपूर्ण विशिष्ट हेतै। और मिथिला क्षेत्र में कोनो भी पूजा होइया, ओ हमरा लगैया विश्व कल्याण के लेल, कोनो पर्टिकुलर नहि होइ छै, विश्व कल्याण के लेल। तऽ हम भगवान से कहबनि जे विश्व के कल्याण करथिन आ एनाहे सबके स्वस्थ हेल्दी रखथिन और एनाहे महादेव के याद कयल जेतै, एनाहे करोड़ो करोड़ महादेव बनायल जेतै, पूजा कयल जेतै और एनाहे जे छै से एकटा सनातन धर्म के जे छै से याद रहतै। सनातन धर्म याद रहतै और हमरा सबके बाबा कल्याण करत और एहिसँ कल्याण सबके सब तरहे अछि। एक बेर हर हर महादेव के। हर हर महादेव।